ग्राम पंचायत तामगंज के महान मतदाता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, ढोलक छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, आशीष कुमार जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। आपका मुखिया कैसा हो? आशीष कुमार जैसा हो। जीतेगा भाई जीतेगा, आशीष कुमार जीतेगा। आशीष भैया के भाभी मुखिया बनैहा, आशीष भैया के भाभी मुखिया बनैहा, ढोलक पर बटन दबैहा हो, ढोलक पर बटन दबैहा हो। ग्राम पंचायत तामगंज से भेलैया खाड़ा, ग्राम पंचायत तामगंज से भेलैया खाड़ा, अबरी तू मुखिया बनैहा हो। हर जोर जुल्म के टक्कर में संघर्ष हमारा नारा है, हर जोर जुल्म के टक्कर में संघर्ष हमारा नारा है, और जो लूटता है जनता को वही दुश्मन हमारा है, वही दुश्मन हमारा है। नफरत के चिरागों को जरा तुम बुझा दो, नफरत के चिरागों को जरा तुम बुझा दो, इस धरती को रंग बिरंगे फूलों से सजा दो। हम एक थे, हम एक हैं, हम एक ही रहेंगे, ये पैगाम तुम सारे जमाने को सुना दो। आशीष भैया के भाभी मुखिया बनैहा, ढोलक पर बटन दबैहा हो। जी हाँ, सोच नई, उम्मीद नई, युवा शक्ति, आधुनिक कृषि और स्वास्थ्य सेवा एवं बेरोजगारी की समस्या। जी हाँ, आप सभी ग्राम पंचायत तामगंज के तमाम जनता जनार्दन से विनम्र निवेदन करता हूँ कि अब की बार जात पात से ऊपर उठकर एक ऐसे व्यक्ति को आप अपना मुखिया बनावे जो कि शिक्षित, समाज सेवी, लोकप्रिय, कर्मठ, कर्तव्यनिष्ठ हो। जी हाँ, ऐसा ही उम्मीदवार जिनका नाम है आशीष कुमार। जी हाँ, जिनका चुनाव निशान है ढोलक छाप। याद रहे, ढोलक छाप, जो कि बैलेट पेपर के क्रमांक संख्या 2 नंबर पर अंकित है। तो जी हाँ, याद रहे 2 नंबर, 2 नंबर पर ही बटन दबाना है और भाई आशीष कुमार को अपना मुखिया बनाना है। याद रहे, भूलिएगा नहीं। हर चाचा चाची का छाप है ढोलक छाप, हर भैया भाभी का छाप है ढोलक छाप, हर किसान मजदूर का छाप है ढोलक छाप। आशीष भैया के भाभी मुखिया बनैहा, ढोलक पर बटन दबैहा हो, ढोलक पर बटन दबैहा हो। ग्राम पंचायत तामगंज से भेलैया खाड़ा, ग्राम पंचायत तामगंज से भेलैया खाड़ा, अबरी तू मुखिया बनैहा हो। जी हाँ, सभा के साथ सभा के विकास, पढ़त पंचायत तो बढ़त पंचायत, ऊंची सोच ऊंची उड़ान। जी हाँ, याद रखबे आपन ग्राम पंचायत तामगंज के महान मतदातागण साथी, अबरी बेर आपन पंचायत तामगंज से मुखिया पद के लेल शिक्षित, समाज सेवी, लोकप्रिय, ईमानदार एवं संघर्षशील युवा उम्मीदवार जिनकर नाम भेल भाई आशीष कुमार। जी हाँ, जिनकर नाम भेल भाई आशीष कुमार और जिनकर चुनाव निशान भेल ढोलक छाप। याद रहे, ढोलक छाप। और जेकर क्रमांक संख्या भेल 2, यानी कि बैलेट पेपर के क्रमांक संख्या 2 नंबर पर दर्ज है। तो 2 नंबर पर ही बटन दबेने छे और भारी से भारी मतों से विजयी बनेने छे। गाँव घर के बेटी चाची रहते ने आना पढ़े, गाँव घर के बेटी चाचा रहते ने आना पढ़ो, बनते आंगन बाड़ी हो, चाचा बनते आंगन चाची, दीदी, भाभी, भैया भूलबै नहि। आपन छाप भेल ढोलक छाप। चाचा चाची के छाप भेल ढोलक छाप। भैया भाभी के छाप भेल ढोलक छाप। दादा दादी के छाप भेल ढोलक छाप। ढोलक छाप पर ही बटन दबा के भारी मतों से विजय बनाबू और ककरो लोभ लालच फेरा में नहीं एबे। अबरी बेर अपन बहुमूल्य वोट ढोलक छाप पर ही बटन दबेबे। जी हाँ, याद रखू आपन छाप ढोलक छाप। हर किसान मजदूर के छाप ढोलक छाप। हर युवा नौजवान के छाप ढोलक छाप। जी हाँ, तो याद रखबे आपन छाप ढोलक छाप, जे की वैलेट पेपर के क्रमांक संख्या 2 पर अंकित है। तो चाची भूलेबै ने, ढोलक छाप पर ही बटन दबेने छै। जी हाँ, तो याद रखबे ग्राम पंचायत तामगंज के महान मतदातागण साथी, अहाँ सबसे अबरी बेर हाथ जोड़ के अपील ये, अबरी बेर अपन पंचायत तामगंज से एहन मुखिया चुनू जे सबके सुने, सबके इज्जत करे, सबके मान रखे, बुजुर्ग के सम्मान करे। तो एहने उम्मीदवार ये जिनकर नाम भेल आशीष कुमार और जिनकर प्यारा सा चुनाव चिन्ह भेल ढोलक छाप और जे की बैलेट पेपर के क्रमांक संख्या जे की 2 नंबर पर दर्ज है। तो चाची भूलेबै ने, 2 नंबर पर ही बटन दबेबै और भाई आशीष कुमार के मुखिया बनेबै। जी हाँ, अगर अहाँ अपन पंचायत के संपूर्ण विकास चाहे छियै, अपन पंचायत के चौमुखी विकास चाहे छियै, तो जात पात के भूल के, सब कुछ के भूल के अबरी बेर अपन उम्मीदवार, सबके चहेता उम्मीदवार और हर एक युवा के कांधा से कांधा मिलाकर चले वाला उम्मीदवार जिनकर नाम भेल भाई आशीष कुमार। जी हाँ, भाई आशीष कुमार, तो याद रखबे और एकर चुनाव निशान भेल ढोलक छाप, जे की बैलेट पेपर के क्रमांक संख्या 2 नंबर पर दर्ज है। तो अबरी बेर 2 नंबर पर ही बटन दबेबै। तो चाची भूलेबै ने, ककरो लोभ लालच में नहीं आने छे। अबरी बेर अपन मुखिया आशीष कुमार के ही चुनने छे। टूटा गाली नाली पशु सेट बनबई तैयो, टूटा गाली नाली पशु सेट बनबई तैयो, गाँव घर में है तै विकास यो भाभी, गाँव घर में है तै विकास यो। आशीष भैया के भाभी मुखिया बनैहा, आशीष भैया के भाभी मुखिया बनैहा, ढोलक पर बटन दबैहा हो। ना पूछो कि मेरा मंजिल कहाँ है, ना पूछो कि मेरा मंजिल कहाँ है, अभी तो बस सफर शुरू किया है। ना हारूंगा हौसला उम्र भर, मैंने किसी और से नहीं खुद से ये वादा किया है। जी हाँ, स्वयं से वादा कर आपकी जिम्मेवारी उठाने के लिए आपके अपने मुखिया प्रत्याशी तैयार खड़े हैं, आशीष कुमार। जी हाँ, याद रहे आशीष कुमार। आप सबों के हक एवं अधिकार के लिए, बुजुर्गों के मान सम्मान के लिए, बिजली, सड़क, पानी, बेरोजगारी एवं स्वास्थ्य सेवा में सुधार लाने के लिए एकमात्र ऐसा उम्मीदवार है जिनका नाम है आशीष कुमार। जी हाँ, याद रहे जिनका नाम है आशीष कुमार और इनका चुनाव निशान है ढोलक छाप। जी हाँ, ढोलक छाप और क्रमांक संख्या है 2। तो चाची भुलाइएगा नहीं। आशीष भैया के भाभी मुखिया बनैहा, आशीष भैया के भाभी मुखिया बनैहा, ढोलक पर बटन दबैहा हो, ढोलक पर बटन दबैहा हो। ग्राम पंचायत अरे सुमित रे, अरे सुमित, अरे नहीं सुनै छी रे। अरे की भेला हो बुढ़बा, किया तखन तक राइट पर रहल छ? बैठल बैठल कोनो काम छै नहीं है ना, बक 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 करैत रहै छै। आय हाय हाय, यहे ना बाजबे तू, कईकटा बुढ़ सुर से यही ना बात करै छै। यके लाठी में त गुठिए ससार दबौ ना, बेसी टटियाबै छी। देखी ना रेडी बाजि रहल छै दुआर पर कतेक देर से, नहीं सुनै छी, हमरे कहै छी जो देखी देखी ककर पर चार गाड़ी अयलैया। हो दादा नहीं बुझला, अबरी बेर आपन ग्राम पंचायत तामगंज से मुखिया पद के लिए योग्य, कर्मठ, शिक्षित, समाज सेवी, लोकप्रिय युवा उम्मीदवार जकर नाम भला भाई आशीष कुमार। आय हाय हाय, आशीष कुमार, अरे तो बाप रे बाप, यकर कोन चुनाव छापतियै तनी बतैतियै हमरो तो हमहूँ न जाके बटन के दाबि दैतियै। कहिक दे। हो दादा, एकर प्यारा से चुनाव चिन्ह छा ढोलक छाप, ढोलक छाप, ढोलक छाप। हाय हाय हाय, ढोलक छाप, वह ढोलक न रे जे कीर्तन भजन में बाजैत रहै छै दम दमा दम। हाँ दादा तू सही पकड़ ला, वह ढोलक छाप जे कि कीर्तन भजन में बाजे छा और यह एकर चुनाव निशान भेल। अरे बाप रे, बड़ी निक चुनाव निशान छै आशीष कुमार के। कै नंबर पर बटन दाबैत एकरा वोट चलि जेतै? ओ दादा, एकर चुनाव क्रमांक छा 2, यानी कि 2 नंबर पर बटन दाबना छै, सुनला ना? कहला फेरो से कही ना, कान कनिटा कम पकड़ै छै। ए बुढ़वा, तार सुनैये ना जखन दाना 2 नंबर पर, 2 नंबर समझला ना, 2 नंबर पर बटन दबेना छै और अपन उम्मीदवार भाई आशीष कुमार के अबरी बेर तामगंज पंचायत से मुखिया पद के लिए चुनना छै, तब भूलिहा ना। हमे तारा भूले वाला नजर आबै छियौ, कईकटा भूले वाला उम्र छै हमर, ठीके, लेकिन बाजल बड़ा बढ़िया, बड़ा नेक दिल निशान छै। काल्हो हमरा चौक पर मिलल रहे, कहलकै बाबा अबरी बेर की विचार छै, अपन बेटा के सेवा करे के मौका देबह ने? हम कहलियै जो बापू तू अबरी जीत जेबे। सुनला, एकरे प्रचार में हमहूँ लागल छियै। हाँ दादा देखो, जात पात जाति धर्म कुछो का ना देखना छै, अबरी बेर अपन उम्मीदवार भाई आशीष कुमार के ही मुखिया पद के लिए चुनना छै। अगर अपन क्षेत्र के संपूर्ण तथा चौमुखी विकास चाहे छा तो अबरी बेर ढोलक छाप, ढोलक छाप, ढोलक छाप। ठीके कहला, सुनै छै ए कन्हेली वाले। हाँ पापा जी बोलू ने। अबरी बेर अपन ग्राम पंचायत तामगंज से मुखिया पद के लिए बहुते कर्मठ योग्य शिक्षित लोकप्रिय उम्मीदवार छै। के छियै उम्मीदवार, ओकर नाम? कर नाम छियै बहुरिया आशीष कुमार। आशीष कुमार। एकर कोन चुनाव चिन्ह छियै? एकर चुनाव चिन्ह भेला ढोलक छाप, ढोलक छाप, डम डमा डम नै कीर्तन भजन में बाजे छ वह ढोलक छाप। ओ आशीष कुमार, ओकरा तो हम चिन्है छियै, काल्हो अपना दुआर पर अइले रहे वोट मांगे ले, हमे तो कहलिए अहें के हम वोट देब। आ बहुरिया ठीके बाजल हग तू, अबरी बेर आशीषे कुमार के चुननाइ छै। गाम टोला मोहल्ला में सगठे एकरे चर्चा छै, सुनलग ना? हाँ हाँ सुनलियै, हम तो ओकरे वोट देबै, आशीषे कुमार के अपन मुखिया बनेबै और सबके दीदी चाची दादी भैया भाभी हम सबके बता देलियै और फेरो जाके बता देबै, अपन मुखिया आशीषे कुमार के बनेबै। हाँ तो यह बात मन में संकल्प लेके बनला, अबरी बेर ककरो ने देखना छै, ककरो ने सुनना छै और अपन उम्मीदवार आशीष कुमार के मुखिया बनना छै। जतऽ जतऽ जाइ छ ने सबके कहि दिह। ठीके छै, हम जाइ छियै, सबके बता देबै। ये सुनै छियै ये दीदी सब, ये चाची सब, अहाँ सब सुन लियो, आशीष कुमार के ही अपन मुखिया बनाऊ। आशीष भैया के भाभी मुखिया बनैहा, आशीष भैया के भाभी मुखिया बनैहा, ढोलक पर बटन दबैहा हो, ढोलक पर बटन दबैहा हो। ग्राम पंचायत तामोगंज से भेलैया खाड़ा, ग्राम पंचायत तामोगंज से भेलैया खाड़ा, अबरी तू मुखिया बनैहा हो। गाँव घर के बेटी चाची रहतै ने न पढ़े, गाँव घर के बेटी चाचा रहतै ने न पढ़ो, बनैतै आंगन बाड़ी हो, चाचा बनैतै आंगन बाड़ी हो। आशीष भैया के भाभी मुखिया बनैहा, आशीष भैया के भाभी मुखिया बनैहा, ढोलक पर बटन दबैहा हो। टूटल गली नाली पशु सेट बनबैतैयो, टूटल गली नाली पशु सेट बनबैतैयो, गाँव घर में हैतै विकास यो भाभी, गाँव घर में हैतै विकास यो। आशीष भैया के भाभी मुखिया बनैहा, आशीष भैया के भाभी मुखिया बनैहा, ढोलक पर बटन